नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन सहरसा एयरपोर्ट से। और हमरा सब सहरसा से कतेको रिपोर्ट केलहुँ, मुदा एयरपोर्ट पर हमरा सब कहियो नहि आयल छलहुँ हँ। और बिहार के जे अलग अलग एयरपोर्ट के 6टा एयरपोर्ट के जे छै से बनेबाक जे सरकार के द्वारा एकटा निर्णय लेल गेलैए, जाहिके लेल 150 करोड़ टका 25-25 करोड़ टका ईच एयरपोर्ट अर्थात प्रत्येक एयरपोर्ट के हिस्सा में एलैए। ताहिमे मधुबनी, मुंगेर, सहरसा, मुजफ्फरपुर, ओकरा बाद जे छै से वाल्मीकि नगर और अहाँ एम्हर वीरपुर से लऽ सकै छी। तऽ ई एयरपोर्ट सब जे छै, एहि एयरपोर्ट सबके छोट छोट विमानके उतारबाक लेल जे छै से ई एयरपोर्टके सरकार चालू करबाक बात कहि रहल छै। और एहिके लेल जे सिविल एविएशन मिनिस्ट्री छै तकरा सङ्गे जे छै सिविल एविएशन मिनिस्ट्रीके सङ्गे बिहार सरकारके ई एकटा करार भेलैए। और ओहि करारके तहत जे छै से प्रत्येक एयरपोर्टके एखन 25-25 करोड़ टका देबाक बात भऽ रहल छै। हालाँकि मधुबनी एयरपोर्टसँ सेहो हमरा सब बहुत रास रिपोर्टिंग कऽ चुकल छी। और सहरसा एयरपोर्ट पर अयलाके बाद जे छै से अगर मधुबनीसँ एकरा हम कम्पेयर करै छियै तऽ एयरपोर्टके जे विड्थ छै, जे चौड़ाइ छै, से हमरा सबके मधुबनीसँ बेसी बुझना जा रहल अइ। और रनवे जे छै, सरफेस छै एकर, तऽ हम सहयोगी कहबनि जे कने देखाबै। तऽ ई जे छै से एखन जस्ट ब्लैक टॉप जे छै रनवेके, एकरा एखन तुरन्त पिचिंग भेबे केलैए, किछु दिन भेल हेतै। और मधुबनीके अपेक्षा इहो जे छै से बहुत सुन्दर बनायल छै। हालाँकि 25 करोड़ टकासँ रनवेके स्ट्रेंथनिंग और ओहिके सङ्गे सङ्गे जे छै से जे किछु ओकर और चाहे ओ अहाँके ATC tower होइ या फेर ओहिठाम बिल्डिंग होइ, तऽ ई बनेबाक काज ओहिसँ भऽ सकै छै। और छोट छोट जे विमान छै, चाहे ओ 20 सीटर होइ, 10 सीटर होइ या एहन तरहक जे छोटका चार्टर्ड होइ, तऽ ताहि प्लेन सबके उतारबाक बात भऽ रहल छै। इंटर स्टेट कनेक्टिविटी जे खास कऽ 3-4टा जे एयरपोर्ट एहिठाम फंक्शनल छै, जाहिमे अहाँ 3टा एखन खास कऽ मुख्यतः जे छै से बिहारमे एयरपोर्ट फंक्शनल छै, जाहिमे पटना, गया और दरभंगा छै। पूर्णिया आब हालहि जे छै शुरू होइवला छै। तऽ एहि तमाम जगहसँ जे छै छोट छोट कनेक्टिविटी से एहिठाम कयल जा सकैए इंटर स्टेट। तऽ ताहिके लेल सरकारके जे ई निर्णय छै ओ स्वागत योग्य निर्णय छै। और सहरसामे आबि कऽ एकटा चीज हमरा सबके कने बढ़िआँ देखना जा रहल अइ जे ई जे एयरपोर्टके एरिया छै से कने व्यवस्थित छै, इनक्रोचमेंट हमरा सबके एहिमे नहि देखना जा रहल अइ। और चौड़ाइ कहबे केलहुँ हँ, मधुबनी हवाई अड्डासँ एकर चौड़ाइ कने विशेष छै। और रनवेके सेहो एहिठाम जे छै से बढ़िआँ रखरखाव छै। हम सहयोगी कहबनि कने देखाबैत। और रनवेके लेंथ हमरा कनेक छोट जरूर बुझना जा रहल अइ। हालाँकि कि एकर लम्बाइ की छै ठीक ठीक हमरा आइडिया तऽ नहि अइ, लेकिन बहुत व्यवस्थित रूपसँ जे छै से ई एयरपोर्टके एहिठाम राखल गेल छै। हालाँकि एहिठाम कोनो ATC tower फिलहाल एहन तरहक चीज तऽ छै नहि, कारण एहि दुआरे जे ई एयरपोर्ट फंक्शनल नहि छै। लेकिन हँ, इलाका शुरुआत जखन हमरा सब कऽ रहल छी समाहरणालयके अपोजिट साइडसँ, तऽ ओहिठाम 2टा हेलीपैड हमरा सबके जरूर देखना गेल है। लेकिन जे व्यवस्था एहिठुनका छै, खास कऽ एखन जे ई रनवे छै, रनवेके जे सरफेस छै ओ बहुत बढ़िआँ छै। और खास कऽ हमरा लगैए जे भऽ सकै छै ई हालहि जे छै से एकर निर्माण करायल गेल हेतै, एकरा ब्लैक टॉप कऽ कऽ एकरा तैयार करायल गेल हेतै। और आबैवला दिनमे जे छै ओ छोट छोट जे एयरपोर्टके जे बात भऽ रहल छै तऽ ताहिमे शायद एकर स्ट्रेंथनिंग आओर बढ़िआँसँ हेतै। हालाँकि जे रनवे छै और एहिके जे पिचिंग छै ओ ओहि तरहसँ तऽ नहि छै जे एहिठाम कोनो विमानके उड़ायल जाय, कारण एहि दुआरे जे एहिमेसँ गिट्टी सब हल्का हल्का निकलि रहल छै। लेकिन व्यवस्थित रूपे अगर देखियै तऽ अपेक्षाकृत मधुबनीसँ ई हमरा बढ़िआँ बुझना जा रहल अइ। और खास कऽ एहिठाम अयलाके बाद एखन प्रायः सौँसे देख रहल छी, चूँकि होमगार्डके एखन भर्तीके प्रक्रिया चलि रहल छै पूरा बिहारमे और मधुबनीमे व्यापक रूपमे जे छै से सौँसेके लोकके ओहिठाम चलि रहल छनि, एखन रनिंग चलि रहल छनि। और अहाँ पाछाँ देखबै जे एहिठाम सैकड़ोके संख्यामे लोकसब जे छै से अलग अलग टोली बनाकऽ एहिठाम केओ गोटा होमगार्डके लिए पुलिसके लेल तैयारी कऽ रहल छथि, तऽ केओ गोटा स्केटिंग कऽ रहल छथि। तऽ माहौल एहिठुनका बहुत बढ़िआँ हमरा लागल है। हालाँकि दर्जनों रिपोर्ट सहरसासँ कयलाके बाद ई हमर लगैए जे पहिल बेर आगमन हमरा सभक सहरसा एयरपोर्ट पर अइ। और एहिठाम आबिकऽ कनेक एक रत्ती तसल्ली भेट रहल अइ जे ठीक ठाक रखरखावमे एखन वर्तमानमे छै। हालाँकि पहिले एकर की स्थिति रहल हेतै तकर कोनो बहुत बेसी आइडिया नहि अइ, बहुत बेसी जानकारी नहि अइ, मुदा बढ़िआँ लागल अइ एहिठाम आबिकऽ। और सरकारके जे योजना छै 6टा एयरपोर्टके जे छोट छोट एयरपोर्टमे परिणित करबाक लेल 150 करोड़ टकाके स्वीकृति भेटलैए, तऽ ताहिसँ लगैए जे अबैवला दिनमे जे एयरपोर्ट छै तकर किछु स्ट्रेंथनिंग ओपनिंग हेतै तकर किछु साज सज्जा एकर सुव्यवस्थित कऽ कऽ छोट छोट विमानके एहिठाम उतारबाक जे स्वप्न छै से पूरा हेतै आओर एहिठुनका लोकसब जे छै से इंटर कनेक्टेड भऽ कऽ आओर जे इंटर स्टेट कनेक्टिविटी छै हवाई यात्राके से एहिठुनका लाभ लऽ पेता। और बनल रहब, हमरा सब एखन इलेक्शनमे तऽ घुमिए रहल छी और जे जेना अपडेट हेतै से लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। बनल रहू मिथिला मिररके संग।